देखियौ तऽ अधन जरै छै तखन से कहलियै जे कनि आँचो लगा दियौ तऽ से नहि लिअ चाउर बीछ कऽ आ मेरा दियौ गऽ। हमरा बुते नहि हैत। अहाँ बुते नहि हैत? नहि। तऽ खाली हम भात बना बना देब आ भरि थारी परसि कऽ खाय ने अहाँके हैत ये? केतना करै छी तैयो तऽ हरदम हमरा गारे बात दै छी। कथी अहाँ करै छियै ये? की नहि करै छी? भिनसरे उठि कऽ छाउर उठाइए दै छी, चूल्ही निपिए दै छी, बर्तन उर्तन माँजि दै छी, अङ्गना घर बटोरे दै छी, कथी नहि कऽ दै छी। बाद सब सुनू तऽ, एना जे अहाँ बोलि रहल छियै जे अङ्गना घर बटोरे दै छी, कखन अहाँ अङ्गना घर बटोलियै? सुबहे सुति कऽ उठलियै हन अहाँ, कते 9 बजे उठलियै हँ, ताबे हम रोटी भुजिया बना लेलियै हन, अङ्गना घर सब चीज कऽ कऽ आ तब रोटी भुजिया बनेलियै हँ। आँय? आब कहियो कहियो नींद नहि टूटै छै तऽ की करबै? चुपचाप जे छै चाउर बिछू। एही चालि पर अहाँके ससुरारि में बास नहीं होइया। हमहूँ छियै कि ने ससुरारि में? हम कहाँ भाई बाप के देहरी निपै छियै आ नहिरा ओगरने छियै। कहि देलहुँ हन, हमरा हरदम बात बात में ताना नहि मारल करू। घरवाला छोड़ि देलकै तऽ हमर की गलती छै ओहिमे? आहा, घरवाला छोड़ि देलकै तऽ हमर की गलती छै? जेहन यहाँ ठोर मुँह रहत ओहने ने ससुरारि वाला आदमी मानत। आँय? तऽ हम अपना ससुरारि में नहि भानस करै छलियै? हमहूँ भानस कऽ कऽ हम अपना साउस के दै तऽ छलियै। ससुरारि में अहाँ भानस करै छलियै तऽ एतऽ की भऽ गेल? हाथ नहि यऽ अहाँके? हाथ टूटि गेल? हँ, हमरा घर वाला के याद आबैया तें। घर वाला के? नहि है। घर वाला के याद आबैया। जे जे छौरी मगी के घर वाला के याद एतै तऽ ससुरारि में रहतै कि नैहरा में रहतै? हमर से हमर ससुराल में रहै छै से रहबै हमे। ओ तऽ दोसर छौरी मौगी के लऽ कऽ छै परदेश में। ये दोसर छौरी मौगी के लऽ कऽ एतऽ जइबे, सैया साथे ने जइबे परदेश में कि रहबै एतऽ हमरा कपार पर बोझ बनैले? एक तऽ बुढ़वा मुनसा कह ओते हिस्सा हमरो नहि होतै तते एकरा हिस्सा देलकै। 5 लाख गिनती देलकै, गाड़ी देलकै, ओते सारे सामान देलकै फर्नीचर के, ओते रह देलकै हमरा लए? हैं, ओते नीक 6 कठवा खेत रहै चौरी में आ से बेच कऽ दऽ देलकनि हिनका। कहि देलहुँ ने भौजी, हम बहुते बर्दाश्त करै छी, हरदम हमरा ताना नहि मारल करू। केना ने मारू ताना? एकर तऽ लाज शरम होइया अहाँके? है, चाउर बिछू का ओ टिटना लोर हमरा नहीं नीक लगैया। हमरा नहीं उ बाप के सुनाइयो गो, लेकिन हम नहीं बर्दाश्त करब। हमरा बुते नहीं है, जा। हाँ, बुते नहीं हैत? नहीं। तऽ पेट में हम कारण कऽ दै छी, हम भात दै छी बना कऽ खाइ लए, खाने बंद करै छी। जते बुढ़वा मुनसा कतऽ से आनि कऽ दै छै खाइ लए। जते हम ससुर ससुर के कदर करै छलियै तते कपार पर हमरा बैठ गेलै। देखबै ने। हमें सब चीज करते चलिए, हमर से दोसर छौड़ी मौगी के खातिर हमरा छोड़ देलके तऽ अहाँके चालि से छौड़ी मौगी लग गेलै। इएह चालि अहाँ करैत हेबै ने, बेचारा के खाय लए बना कऽ दैत हेबै ने, ओकर कपड़ा धो दैत हेबै। जे पति पत्नी के प्यार छियै से अहाँ नहि भरपूर अहाँ बात करैत हेबै तऽ तें बेचारा दोसर छौड़ी मौगी में फँसि गेलै। हम जे छै अहाँके भाय लगै अखन छियै, हम जे नहि बात करबै ने, ओकरा घर के कोनो काम करबै, हाँ ने बात में रहबै तऽ हमरो एना छौड़ी मौगी लग ने फँसि जेतै। हमर भाई तऽ जोरू के गुलाम बनल यऽ अहाँके। किया ने बनतै? हमर से तऽ एगो पाउडरो नहि कीन के हमरा दै हाँ। लगबै से है बुझियौ ने, हमहूँ तऽ औरते छी, अहाँ औरते छी। अपना से के हम कब्जा में केने छी, अहाँके नहि औकात यऽ जे कब्जा में करबै? आँय, खाली बोले ना में लंबा लंबा एते एते गो गाल। आँय, हे सुनू, एहिठमा जे छै से कानू खीजू नहि, हमरा घर के भावो से जाओ कोनटा में जा कान। उठू, उठू, पहिले उठू, पहिले उठू। कहै छी एतऽ चुपचाप आबि कऽ। बाबू। ए, जा जा, ई कथी के हल्ला भेलै? कथी के हल्ला भेलै? भेलै किया? बेटी के बियाह केलखिन हन कि हमरे कपार पर बोझ बनबै ले? भेलै कथी? हैं, कथी भेलै? देखथिन तऽ धान जरै छलै आ हम सबेर उठै छै, सब काम के लिए नाश्ता बनेलियै हन, अखन तक खाना नहि बनबै छै। आइ तऽ कनिया जलखै भऽ गेल, कनिया जलखै भऽ गेल, भोरे पेट में आगि लगै छै। अहाँ तऽ कम से कम बुझू, ओकरा विपैत पड़ल छै। से कथी के विपैत पड़ल छन बाबूजी? सुनथिन पहिले, पहिले सुनथिन बाबूजी, कथी के विपैत पड़ल छै? विपैत ओकरा पड़ल छै एखन। बुझलियै अहाँके नहि सब बात नहि बुझलियै की? कथी बुझल छै हमरा? हैं, कथी विपैत पड़ल छै से बतेथिन ने। कथी ओकरा देह में भऽ गेलै हन? हैं, बोखार लागल छै? हैं, जब ओकरा अथी भेल छै, बोखार लागल छै कि मलेरिया भेल छै, कथी भेल छै? ओकरा सासु एहन परिस्थिति भेलै तें ने हमरा लग घर लग एलै ओ घर पर। आहा, सासुर में परिस्थिति भऽ गेलै। ई तऽ नहि बुझै छथिन जतेक बेटी के बियाह में खर्चा केलखिन हन ओते बेटा के हिस्सो देलखिन हन। हेबो करतै, चौरी में छह कठवा ओहन सोना सोना खेत रहे से बेच के बियाह केलखिन आ हमरा ई घरारिये लऽ के छै की रह देलखिन। लोक कहै छै कि अर्थी सासुर से उठै छै बेटी के, तऽ वएह बात तऽ हमहूँ कहै डोली छियै। उठै छै नैहर से। सुनथिन बाबूजी, ई बात तऽ कहै छथिन तऽ हम छियै ने, हम तेहन नीक ससुरारि मे छियै, हम केना जाइ छियै भाय बाप के देहरी निपै लए, भौजाई के बोझ बनै लए, माय बाप के बोझ बनै लए, वहाँ के समाज के बोझ बनै लए। हमर माय तऽ नहि टीप बा, नहि उतार कान, के नहि कान। चलि गेलै, ताहि दुआरे आइ हमर माय रहितै तब अहाँके बता दितै। कथी बदल के भन्ने बुढ़िया चलि गेलै सबेर सकाल। एना नहि करब। आँय, बुढ़िया रहिते रहता तऽ आब हमरा माथा के बोझ रहिते रहे। एना केना करै छै? अच्छा सासु मरतै पुतहुआ भरि थारी खैतै, अंगना घर रुनु झुनु करतै। देखू तऽ हमर बौआ के दशा की कऽ देलहुँ अहाँ। कथी दशा करतै? सुनथिन, कहानी में कहै छै, हमर दादी सब कहै छलखिन बेटी के डोली नहिरा से उठै छै आ अर्थी उठै छै ससुरारि से। बेटी के ससुरे बास कि स्वर्गे बास, इएह तऽ बेटी रहतन पहिले दो आथी। ओकरा विपैत छै ताहि ने ओ विपैत के अहाँ फायदा उठा रहल छी। हम कुछ नहीं जानबे बाबूजी, एते अथिन छै तऽ दूरा पर लऽ जाथिन अपन, जतऽ से ततऽ बनैथिन आ खेथिन, हम अंगना में नहीं ओ रहब। दूरा पर जेतै। हम नहीं रह देबनि तऽ नहीं रह देबै। माथा पर के बोझ कह भरि दिन हम सब बौआ, काम तू नहि करैत रहै काट। छथिन आ एते गो जे अथी रहै छै। लथिन ने बौआ अथी कऽ के लथिन बेटी के जाथिन। हे, एना नहि करू ने, कसाई नहि बस करू जाथिन ने। पहिले तऽ बहुत खराब बात भऽ जेतै। बाबू सुनू ना, आब होके जाइ छी। आ जो ने। नहीं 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 बुआ, कतौ नहि जाके छै। हम तऽ भगवान से मनबै छियै कखनी कलंखनी ननैद रहै छी छुतहारी कखन चलि जाइ हम सब। जब भौजी कहलकै जे नहीं हरे ससुरे बास होइ छै कि स्वर्ग के बास होइ छै, हाँ। तऽ बाबूजी ससुराल तऽ हमरा नहि रहलै। नहि बुआ, नहि, लेकिन कतौ नहि जाके स्वर्ग छै। तऽ छै ने। नहि, एतै जेना रहके छै हमर तोरा बुआ, बेटी नहि। बिधर के चलि गेलै बाबू। नहि, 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 ओनाही नहि, हमे एतै रहके जाइ छै छियै। आ जो ने मरि जो खाबि जो, लेकिन नहि, हमर एतै माथा रहके पर के कतौ बोझ नहि। हल्लुक भऽ जायत। ये हमर घर नहि छी, हमर बेटी के बगा। बाबूजी हिनकर ने घर छियनि, लेकिन बेटी के बियाह केलखिन ततऽ ओकर घर छै, एतऽ नहि छै। एतऽ तऽ हमर घर भेलै, हिनकर घर छै, तऽ ओकर- हिनकर बेटा के घर छै। ओकर स्थिति खराब छै, ओकरा तऽ देखबै हम सब। बाबूजी हम जखन नैहरा में जाइए आ कहिए भौजाई के ई हमर घर छै, हमर बाप कहते हमरा बेटी के घर छै, समाज लोक जिया देतै हमरा बाप के, लोक नहीं कहते ई पगड़ी तऽ नीचा में चलि जेतै। अखन हम ससुरारि में छै तऽ हमरा बाप के पगड़ी कते ऊंचा छै। फल्लाँ जी के देखियो बेटी ससुरारि में बुझै नहि छै। छी, एकरो तऽ हम जन्म देने छी ने। तऽ जन्म तऽ देने छथिन आ बेटा के नहि जन्म देने छथिन। बाबू बेटो के देने छियै, एकरो देने छियै ने। सुनथिन, देने छथिन तऽ जतेक फर्नीचर के सामान छै, जतेक 5 लाख रुपैआ देलखिन हँ, जतेक सब सामान गाड़ी उड़ी देलखिन, सबटा एतऽ रखथिन आ 2 हिस्सा कऽ देथिन आ जतेक एकर हिस्सा हेतै जत मन तत लऽ कऽ रहथिन, लेकिन हम अपना साथ नहीं रह देबनि बेटी के। सुनू सुनू, बात समझू, कतऽ जेतै ओ? कतऽ जेतै? एहे, ई बुढ़बा मुनसा के बात सुनियौ, ससुरारि जेतै और कतऽ जेतै? ससुरारि में कलंखनी बाप के बात के कथी होइ छै? जोने के जोने के जोने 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 के जोने। नहि बुआ, आ एना केना करै छी? कम से कम कनी तऽ समझू। कहै छी जब कहथिन नहि तऽ हम लहर लेने छै खरनास छी, हम लऽ कऽ ढकारि देबै देखिया। हे, एना नहि करू ने। कहथिन हम झरका देबै झरका। कहै छै कहानी में झरकायल नीक होइ छै, परकायल नहि नीक होइ छै। ओ मजबूरी किया नहि समझै छी हम? हाँ बाबूजी किछु नहि समझमे। भौजी अहाँके झरकाबै के जरूरी नहीं पड़त, और हमरा हमरा खातिर हमरा बाबूजी के अहाँ कष्ट नहीं दऽ सकै छियै। हे तऽ कष्ट नहि दै छै तऽ बाप के लिया जाओ। बाप हमर कतऽ जेतै? बाप पैदा केलकै बेटा के, बाप के तऽ अधिकार छै और बाप के अहाँ देखबै। हैं? और हमरा लग अहाँके दिक्कत यऽ ने? तऽ बाप के तऽ हम देखबे करै छियै, लेकिन अहाँके नहि देखब, अहाँ जतऽ छी ततऽ जाउ। हम जा रहल छी। जाउ, जाउ। ठीक ने, लेकिन हमरा बाप के अहाँ किछु नहि कहि हे सकै छी। जाउ ने, बाप के हम देखबै आ की करबै से हम जानबै, हमर मैटर छी। हम जाइ छी, हमरा खातिर अहाँ अपन जिंदगी बाबूजी बर्बाद नहि की करू। हमरा दिस माथा पर तू जाउ। हट, बेटी उलट बेटी निकल के के। बाबू बेटी हम कनबै छै। बाबू हम जाइ छी, ससुराल तऽ नहि जेबै हम, लेकिन माय लगिन हम जरूर पहुँच जेबै। जो ने पहुँच हमर जइहे। माय छै, हम अपना माय पास जाइ छी। कहियो बुआ। अब नहि रहबो बाबू। बौआ। बाबू बहुत बाबू बर्दाश्त के लिए जय को अक्सर जे बेटा कुलेश्वरी जन्मै दया छै। नहि होइ छौ कनिको। कोई अक्सर बेटी जन्मै छै बाबू, लेकिन बेटी के पराया लोग बना दै छै। कनिको दया नहि होबै छौ। हम जाइ कोन छी। माटि के तू बनल छै? नहि नहीं केहन बाबू दिल तोर भऽ गेलौ। समय बाबू केकरो नहीं कुलक्षणी छोड़े के एखनो मानि जो। बाबू अगर हमरा बेटी के किछु हो गेलै तऽ घर में तोरो नहीं रह देबौ। बाबू तू समय देख लिए। केकरो नहीं छोड़े छे बाबू। काल एकरो साथे ओहन समय एते बाबू। बाबू एकरो पूजा करते। अहाँ सही कहि रहल छी। जब इंसान के मजबूरी आबै छै तऽ कोई नहि लास्ट में साथ दै छै। सही कहै छियै। अगर आइ हमरा ननैद के अगर सही दुल्हा रहते रहे तऽ आइ हमर आशा नहि पकड़ते रहे, नहि हमर देहरी निपते रहे। आप बुझलिए बात बाजी? आ लेट सही समझलो, आखिर समझ तक गेलिए। कहावत में दादी कहै छलै हरदम जे टूटल सोनार सोना सोनार घर जाइ छै और रुसल श्वास नैहरे जाइ छै। आइ अगर हम कतौ भागि जैतौं, कतौ नीच उच पैर दऽ देतौं, तब की अहाँके पति के पगड़ी रहिते रहे? सही कहि रहल आइ छियै अहाँके दादी। ससुर के पगड़ी हम रहिते नहि रहे। जानलहुँ, एतेक बात अहाँ कहलियै से आइ हमर आँखि खुलि गेल। लेकिन हर कष्ट हम झेल कऽ आइ अहाँके द्वार पर रहलहुँ जे हमरा भाई बाप के कोई उंगली नहीं उठावे और हमरा साथ आइ एते अत्याचार करैत रहै छियै भौजी। तऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ निवेदन करि रहल छी जे एना अहाँ सब नहि करबै। अगर कोई ननैद के या बेटी के कष्ट होइ छै, मजबूरिएसँ नैहरा होइ आबै छै या सुखसँ बेटी नैहरामे नहि रहै छै, ताहिके लऽ कऽ पहिले सोचि समझि कऽ मजबूरी समझबाक चाही, या कि हलाहली तुरन्त एक्शन नहि लेबाक चाही, घरसँ नहि निकालबाक चाही। सहिए हमर ननैद कहि रहल छथिन। आइ जे गलत कदम उठा देते रहए तऽ आइ हमरा ससुरके, हमरा दुल्हाके ई समाज लोक जियऽ नहि देते रहए। और ताहिके जहाँ लऽ तक कोशिश करब, कितनो भी कष्ट हुए, कितनो भी तकलीफ हुए, तो अपन परिवार, अपन पति, अपन सास ससुर के छोड़े के कोशिश कभी नहीं करब। किया कि अपन टूटल घर भी नमक रोटी भी अपन अपन होइ छै और नैहर अगर कितनो अमीर रहै छै तऽ वहाँ के नहि छै। ताहि दुआरे कभी भी परिवार से बिछड़े के कोशिश नहीं करब। ताहिके लऽ कऽ सही कहि रहल छै जे बेटीके डोली नैहरासँ उठै छै आ ससुरारिसँ अर्थी उठै छै। बेटीके नैहर ससुरे वास या स्वर्गे वास होइ छै। अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, एक नौटंकी कऽ कऽ माध्यमसँ अहाँ सबके बतेलहुँ, एना अहाँ सब नहि करबै, सोचि समझि कऽ कदम उठेबै। जय मिथिली, जय मिथिला।